अरे बेचे एलियै हो ससुरारी में मुरही कचारी। अरे बेचे एलियै हो ससुरारी में मुरही कचारी। अरे झिल्ली नलियै बड़ी नलियै। अरे झिल्ली नलियै हो। अरे झिल्ली नलियै बड़ी नलियै। अरे बेचे एलियै हो ससुरारी में मुरही कचारी। अरे बेचे एलियै हो ससुरारी में मुरही कचारी। ले जा जाओ ए पाहुन मुरही लिया कचरी लिया। हमहूँ ससुरे लागब। बुझियौ गोर लगै छी ससुर जी। कतऽ चलू हम? आ इएह मुरही कचरी बेचे दुआरि एलियै हन। कहलियै बगलपुर में आनंदपुर में हटिया लगतै, बुझलियै? तऽ हटिया हमरो पर जे- खिया दिअ ने। आँय हमहूँ खायब। ई खेथिन? हँ हँ। बुझियौ चलथिन ने अगाड़ी देबनि कऽ। कहलियै आनंदपुर में लगतै हटिया, बुझलियै? तऽ आनंदपुर में बेच कऽ आ सुरहा दहे निकलि जेबै, बुझलियै? ओ बढ़िया बात किया तो 121 के होयत अहाँके भगवान दया से। की कहै छी, की कहै छी का धंधा पानी कते खोलै छी। हँ हँ से बात तऽ लेकिन ठीके छै। कोनो जे है ठीक से नहि आउ चलै आते है। बैसू ने आते। बुझलहुँ बाबूजी? हँ कहियौ और सब की हाल समाचार है? और सब ठीक छै बौ। आँय और सब बढ़िया जेतै हमर दस सास भाइ छै। ससुर ठीक छथिन? हँ ने हँ बढ़िया छै। बुझियौ बुझियौ इएह ससुरारे हो कऽ आनंदपुर जाइ छियै हटिया, बुझलियै? की करबै अपन बिजनेस में देखल नहि छै। कनी देर तऽ लोक के लाज लागै छै, सोराइ लए जाइ छै तऽ की नहि लागै छै? लाज लगतै तऽ केना धंधा चलतै कऽ? अहाँ तऽ बुझै छियै कि धंधा पानी कऽ रहलियै हन, कचरी मुरही बेच रहलियै हन, तब रास्तामे ससुरारि आबि जाइ है आ लाज धा करबै तऽ धंधा चलतै? नहि नहि, ताहिमे तऽ नहि चलतै। अपन बिजनेस में लाज धाक कयल जाइ बिजनेस छै। है अपन, ताहि दुआरे। क्यों ने फोफी दै छियनि, दै छियनि कऽ गरम गरम जे है। बाप, एक हाथ क्या यौ, हमरा सबके हाथ से एक हाथ भऽ जाइ छै। बुझियौ बुझियौ बड़ निमन लगै है का, बुझलियै? उहुँ, अपने से तेल में छानि कऽ आ तब जा कऽ जे है बनबै छी। ई एकदम होइ छै टॉप लागैया खाइमे। पूरा लगै है ने टॉप? हँ। बुझियौ एकदम मजा आबि रहल यऽ खाइमे। हमरा तऽ बुझियौ कि जे कहै छै धंधा यही एते चलै तनातन। ओह भगवान दास बढ़िया चलत। एक सकै छै। अपने सब खाली जे है दुआ दियौ हम जे तऽ हमर आशीर्वाद दोकान दै छियै। दनदना कऽ चलत। हँ अरे तोरी देखियौ देखियौ सोखे साखे फोफी खा लेलकै आ चलि देलकै गा, आ पैछो नहि देलकै। अब ससुर लगतै केना कऽ मंगियै पैसा, केना कऽ अपन पितिया ससुर है। की कहै छी, इएह दुआरे हम जे घीच पिचाइत रहै छी कि सासुर हो कऽ नहि जायब, नहि तऽ एनाहिते हमरा जे लॉस लागैत जायत कऽ। की करबै? ले जा जाओ बड़ी कचरी मुरही फोफी अबै जा जाओ ए ले जा जाओ ये एहि टोला तरफ जाइ छियै का। मुरही लिया कचरी लिया बड़ी लिया फोफी लिया झिल्ली लिया अबै जाय जाओ। आबि गेल झोराइपुर के ढोरबा नेमहान कचरी वाला बड़ी वाला। अबै जाय जाओ खाय जाय जाओ। बढ़िया जे है रसदार छै, चाहतगर छै का, सुंदर छै का। आबू आबू ले जा जा ये ये घरबारी साहब, घरबारी साहब बुझियो बुझियो बेचते उचते चलि जेबै ना, हटिया लगतै बेरिया। के छी यौ? ओ पाहुन छी यौ। आउ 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 बैसू। साला साहब छियै। बैसू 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 बैसू। कॉपी खेबै? सरहजनियो है का? हँ अहाँके सरहोजनियो है। की कहै छी पाहुन? अरे अहाँके सरहोजनी के पेट में बौआ है। हाँ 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 तब तऽ हिनका जे मन चहटगर सब पर जाइत होत का। ए अहाँ मछली खाए पर, मुर्गा खाए पर, बड़ी खाए पर, कचरी खाए पर। आवाज लगबै छलियै से कहलकै घरमे छलहुँ, कहलकै कि यौ देखियौ ने की बेचै लए आयल है, देखियौ ने देखियौ ने। तब हम निकलि के एलहुँ हन। की कहै छी ससुरारे होके जाय पड़ै हटिया पर आनंदपुर। केम्हर? कोन आनंदपुर? आनंदपुर। ओ आब कहै छै ससुरार है तऽ लाज लगै है। कथी सब राखने छियै? ठंडा नहि चलतै। कथी सब राखने छियै? ऊपर में फोफी भेलै, ओ नीचा में कचरी है, बड़ी है, मुरही है। कथी अहाँके चाही? की खाय के मन करे है ये? फोफी ना, लंबा लंबा फोफी है। तऽ फोफी दियौ ना, दियौ। बुझियौ समोसा के दोकान के लिए साला साहेब हाँ चौपट भऽ गेलै, बुझलियै? भइए गेल है, की करबै? उधारी खा लेलकै लोक सब। आइ काल्हि कोन, आइ काल्हि कोनो धंधा में देखै छियै, हर धंधा में कंपटीशन चलै लगलै। एगो हमरो खियाउ। हाले ठीक, लंबा लंबा है ये। हाँ बुझियौ धंधा है तऽ भेलै धंधा, धंधा भेलै धंधा के नहीं बुझियौ। कहलू पाहुन। हाँ हाँ। बड़ मस्त लागल। केना नहीं लगतै? अपने से बुझियौ तेल जखने जे है धीप जाइ है, हाँ ओहिमे धऽ देली, करकरा के जे फूलि कऽ बड़का भऽ जाइ है। चल या न धंधा बढ़िया। हाँ। चल भगवान के कृपा से बुझियौ धंधना के चलि रहल। हाँ, माँ भगवती करते 121 हैत अहाँके। कहियो बड़ सुंदर लागै छै। जाओ ना तऽ घर में जाओ ना, रौद में की बैसल छी? जाओ घरमे जाओ। खाली अपने सब दुआ दियौ जे हमर दोकान जे दंदना के चलैत रहै। हाँ, हाँ। बुझलियै? आशीर्वाद दे है यौ। हाँ हाँ। जाओ जाओ, सबेर सकाल चलि जाओ, पेटिया कऽ जाओ। हमहूँ जाइ छी कनि घरेमे आराम करै चलब। आ जल्दी लाओ, जल्दी लाओ, हम चलबै। यौ साला साहेब। आय। ओ यौ कहली जल्दी लाओ ना पैसा, हटिया जेबै। पाइ लेबै? हाँ हाँ। अरे दूगो फोपी तऽ अहाँ पाइ लेबै? बुझियौ यौ हम सारे लगब आ हमर कनिया सरोजनीए लगब आँय, आ तब अहाँ पाइ मांगै छियै? बड़का हे एना में हमरा धंधा चौपट भऽ जेतै का, बुझलियै? एना के जे दैत जेबै आ मेहमान। खाइत जेबै अपने सब तऽ केना पूजियो हमर खाता मे अरे हेतै असली? देखियौ एक बोरा या से फोफी आँय, ओहिमे दूगो घटि गेलै तऽ की भऽ गेलै? ओने तो हमरा कनियाके पेटमे धिया पुता है आ मोन कऽ गेलै खायके, तऽ आब की करबै आब? से तऽ सही जा, कहै छै का, जा। नहि तो बच्चा लेरा भऽ जाइ। ओने तो सरोजनी लागत ना अहाँके, जा। ससुरारि हो के अबै छी तऽ एहिना लॉस लागि जाइ, की करू? पूछू कथी लए एलियै हम? कोन दुर्मतिया लागल जे हम चलि एली ससुरारि हो कऽ? आइ गाछिए गाछी जे सएह ठीक रहितै। एहिके मतलब आब हल्ले नहि करबै, आब हल्ले नहि करबै। लॉस लागि जाइ है, रस्ते पकड़ि कऽ जायब आ रस्ते पकड़ि कऽ आयब, लेकिन हल्ला गुल्ला नहि करैके। पुछियौ अपन जानि कऽ जे है भेंट की कऽ लेलियै, उधारे खा लेलकै फोफी आ पाइयो नहि देलक, खरहुबा पाइयो नहि देलक। इएह हो कऽ जाइ छी। हे पाहुन, ये पाहुन, अरे बाप रे बाप, कते दिन के बाद एलै हाँ, ये? यो बहुते दिन के बाद देखलियै अहाँके। की ई सब सरोजनी फोटो जी, बेचै की हाल छियै? समाचार है? ठीक छै, अपन कहू ना। साला साहेब। हाँ हाँ। कहाँ चलली हन? ए मार्केट जाइ छलियै, बाप रे फोटो बेच रहलियै, कथी कथी? धंधा है तऽ बेचबै नहि आँय? आहा, आहा। धंधा पानी अपन छोड़ि देबै। हाँ। समोसा वाला दोकान जे खोलने रहियै हाँ। से तऽ बुझियौ चौपट भऽ गेलै, बुझलियै? हाँ। कल ओहिमे आब खोललियै। नफा उफा नहि होइ छल जे? नहि होइ छलै, गाहके नहि अबै छलै। समोसामे आलू बुझियौ सड़ि जाइ छलै का। सही बात है, आब गर्मी हाँ। कते पड़े है तऽ आलू तऽ अथी अरुआ जाइत हेतै, है ना? ताहि दुआरे कॉफी केना दै फोफी छियै? कचरी बड़ी ए, झिल्ली सरोजनी लागत कुछ कुछ खेले लिया ने ये। हँ लै छै, खोलियौ ना, पाहुन छथिन तऽ सरोजनी नहि। जी। बैठू। हाँ बोलू ना। बाप रे बाप, ये बड़ मोट सोट लगै छी, भुल्ली भैंसी के दूध पियै छै की? ए नट्ठा भैंसी के दूध पियाबै छियै। हाँ, तब देखै छियै, हे बढ़िया जकाँ ख्याल राखियौ हॉर्लिक्स दै घरवाली छियै के। खाय लए, संतरा दै छियै, सेब दै छियै खाय लए। दूर आ जाओ, तब ना लगतै अहाँ 16 हँसियो साल के मजाक लड़की। करबै? एगो दूगो फोफी नहि देबै? फोफी किया नहि देबै ये? आइ और हमर बताइए। कामे की है? हम्म? हमरा कते दिन के बाद मिलले नहीं है ना। हाँ ये बहुते दिन के बाद एलखिन हँ। ससुरारि भेलै तऽ कहै छी अहाँ कते दिन के बाद, हमरा तऽ रोज एना एतऽ से है जेना है। रोज आबै जाइ छियै आनंदपुर हटिया। ओ आनंदपुर में? हाँ हाँ। ये हाँ। अपन हटिया जाइ देखबे नहि करै तऽ छियै। इएह रास्ता हो कऽ जाइ छियै, हम्म। बुझलहुँ? हाँ खाली जे यहाँ से आशीर्वाद दियौ हाँ। तऽ धंधा हमरा टनाटन चल आहा, आशीर्वाद के हम तो भगवान से मनाब कि अहाँ सब अहाँ खूब दंदना या सुनू ने कथी कहै छी चलू ने लेटो होइ हाँ है चलो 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 हाँ। हाँ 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 घर पर चाय पीने से जाओ आय घर पर आप चाय पिया देब अहाँके ये सरकार पैसा यौ अबै छी मार्केट से यौ यौ जीजाजी आँय? सरोजनीया से पैसा लेबै बुझियौ धंधा में सरोजनी नहीं देखल जाय है या सार नहीं देखल जाय है का आय एना में तऽ चौपटे हमर धंधा भऽ जाय सुनू ने सार कहि अइया के। चुप न कथी कहै छी सुनू ने की कहै छी काल्हि भोरे भोरे हम एक कम चाय पिया देब हाँ बुझियौ आओ आओ घरे आउ, घरे आउ, घरे आउ। चलो चलो चलो, चलो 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 ये कॉफी अहाँके बड़ा निमन है हाँ हाँ, चलो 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 ये पाइ दियौ ने ये बुझियौ केहन धोछिया धोछनिया सब है का आय हमर सरोजनी आ ई जे है साला साहब इएह दुआरे हम जे ससुराल होके नहि जाइ छी कतहु बुझियौ जे अबै है से उधारिये खेने जाइ है का उधारिये की करू की नहि से नहि जाय काल्हि से जे है ससुराल होके हम नहि आब का खेते खेते चलि जायब लेकिन ससुराल होके नहि आयब। यो जीजा यो रुकु रुकु एगो फोपी खियाओ कथी है यो एगो फोपी दिया ना खाए के मन है मंगा सार सब कहीं के हाँ? आँय? दुलरुआ सार नहि भेलु आके यो यो पाइ है अहाँके पास में आँय? पाइ दए देबै जीजा नहि छै आ एगो दिया ने फोपी नहि छै आ एतऽ जीजा फीजा नहि चलै है का दियौ ने जीजा यो आ ए सार कहीं के रे बड़ा जीजा या फूफा आ, सार। देख, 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 देख। नहि लेलु ये जीजा बुझियौ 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 सब फटी जतौ हमरा भूख बैसा कऽ हमरा दुख दै छै दाना हो जीजा दाना जीजा कहलकै कि तुम से पड़ि सब जे फकतिया सब हमरे ससुराल में हाका हमरे ससुराल बुझियौ बुझियौ संस्कार बाबू आइ एनामे केना धंधा चलतै आइ अब दामाद छियै का आइ गाँवके एहिके मतलब कथी ओनाहिते लुटा दिए सबटा सम्पत्ति आ से देखियौ ससुरालके लोक सबटा आदमी की केलक नेमहान नेमहान हमरा खियाउ तऽ हमरा खियाउ आ सब बुझियौ हाथे हाथे खा गेलै आइ पूँजी हमर लॉस तऽ भऽ गेल एनामे केना कऽ हमसब जीबै कहियौ केना कऽ जीबै एना होइके चाही एना नहि होइके चाही धन्धा पानी धन्धा पानी होइ छै आ ओकरा सङ्गे जे मजा करबै तऽ ककरो पेटपर डराम खसि पड़तै ताहि दुआरे कनि अपने सबके जे काज ई सब केलक हम ससुरारिके लोक तेहन काज अपने सब नहि करब।